रे जे बात के डर छलै से बात भऽ गेलै रे बाप रामोगी लूट के लागे लई रे बाप रे बाप दया हो ई दया सबटा रुपैया गहना जेवर जमीन के पेपर सब सब उहे बात बाप रे बा, ओहन भोज तऽ हम राय बाबू कतौ नहि देखलहुँ कोनो गाँव के गेलहुँ खाय भोज अरे पर एहन भोज नहि देखलहुँ हमरा पत्ता पर तऽ एक तौला दही उठे जेतै बुझलियै एक तौला दही दही केहन रहै कि एना के उठेबै मारबै एना के चिपक जाय चिपरी के तरह एक नंबर सजबी दही छलै एक नंबर सजबी दही की आ करू सकरौरी देखियौ ने बाप रे भरि भरि गिला दै छलै जते पीऊ सकरौरी यौ दालि छलै भात छलै पांच रंग के सब्जी छलै चटनी छलै बड़ी कढ़ी छलै हाँ बाबू ई कोन जनाना है यौ अरे कोई भी रहे छोड़ू ना चलू ना अपना सब भाई बाबू कथी ला देखे छियै कोई भी जमाना है तो छोड़ू ना अपना सबके की लेना है चलू घर यौ मनसुखा बाबू हमरा बुझाइ है दुखियारी कोनो है का बुझाइ घर वाला मारने होतै आ तें दुआरे घर से बाहर आके अरे देखो नहि। दोसर के टेंशन अपना माथ पे किया लै छी मारने होते तो उ जानक ओकर काम जानते अपना सबके दोसर के टेंशन किया लै छी चलू घर दिन समय खराब है छोड़ू यहाँ मनुख भऽ कऽ जन्म लेलियै हन तऽ मनुख के सहायता करियौ ओकरा मदद करियौ ई नहि कि छोड़ि ओहोमे जनाना है ना अरे वो आँय? समय चलि गेलै अपना सबके समय समय सहायता करै छलै तऽ लोक सब वाह वाह करै छलै अभी जे सहायता करबै कलयुग मे तऽ गुलटे अहाँके छाड़ा देत गलती अच्छा ठीक है पहिले पूछ बुझलियै ने पूछ तें मना करै छी के छी ई? कहलिए कि रेलवे स्टेशन नहीं दऽ कऽ जाइ है रेलवे स्टेशन तऽ इधर होकर नहीं जाय इधर बस स्टैंड जाय है बस स्टैंड जाइ है बुझलियै तऽ जाइ छी ओहिमे कटि कऽ मरि जेबै हम जा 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 रे कटि कऽ यहाँ किया मरि जायब आँय कटि कऽ किया मरि जायब की भेल से मरि नहि जायब तऽ की करब हमर घरवा रोज दारू शराब पी कऽ अबैया रोज हमरा चारि चोरी के मारि मारैया घर से निकाल देलक कतऽ जायब बुझियौ तऽ नैहरो में माय बाप मरि गेलै केहन हरामी अहाँके घर वाला है आ जे पी खा के अबै है अहाँके मारे पीटे है कऽ आँय आ जनाना के मारि के बेला देलकै हन यौ मनसुखा बाबू की देख रहल छी की कहै छै भाय बाबू हमरा हँ कहू की भेलै हन एकरा कनिया के तऽ राति के यहाँ कहाँ जेबै ए दिन समय ऐ, खराब है का एक मिनट, ओहि ऐ, पोखरी में मन करे डूब कऽ मरि जेती ऐ। कतऽ जाब कहाँ जाब राति में बौआ जा, ऐ, जा, जा, जा। केकर बेटी है केकर पुतहु छी कतऽ से एली हन कोन गाँव घर ये घर कतऽ है घर के नहीं पता है कोन गाँव है से यो, एम्हर बुझाइ है भुतला गेलै छोड़ दियो छोड़ दियो कथी ला मत लै छी उधर टेंशन ऐ चलू तऽ हमरा तऽ माया लागि रहल है बेचारी के देख कऽ दया लागि रहल है बुझलियै हम केना कऽ छोड़ि देबै का मानब जा नहि जाए पोखरी में कूद के मर जा, जा, जाए हे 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 कनिया कनिया एहन काज एहन काज भूलो के नहीं करू देखो इंसान इंसान के काम अबै है का देखो अखनी राति बिराति कतौ नहीं जाओ दिन समय खराब है बुझली हमर बात मानू तऽ राति भरि चलू हमरे घर पर रहब बुझली हिनका आ घर ओतै खा पी कऽ सुति रहब आ भिनसर होतै तकर बाद जहाँ जाके यौ, तहाँ जाओ अरे बाबू केहन गप करै छी अरे अपना घर जे लऽ जेबै तऽ गौआ लोग सब देख लेत तऽ कहते कोन अनजान मौगी के लेलकै हन है, अरे चुप नाक रहू। चीज कटि जायत चुप अहाँके रहू अहाँ एकरा कहियो नैहरा अहाँ सब हल्ला चिल्ला नहीं करू हम अपन प्राण दे दै छियै पोखरी में नहीं नहीं कनिया ऐ, एहन बात नहीं एहन बात नहीं अरे नैहर चल जाओ ना नहीं रह क्या तकलीफ है तो? यौ मनसुखा बाबू कोनो बात भऽ जेतै लेकिन एहि बेचारी के छोड़ नहि सकै छियै हम बुझलियै हम छी समाज सुधारक लोक जे आदमी के पास दुख या ठीक है तकलीफ होतै तऽ हिनका ओकरा हम घर के तऽ ले चलथिन तऽ चल चलो राति भरि हमरे घर पर रहब बुझली आ ओतऽ पर खा पी कऽ सुति रहब आ बिहान भेने जे गाड़ी पकड़ि कऽ अहाँके जायके है तऽ लहरे चलि जायब आ नहि तऽ जे सासुरे चलि जायब की करबै जे श्याम बाबू के बीच में कनी मनी मात भइए जाइ है का कनी मनी बात हो भइए जा है तो बाप भाई के फोन कर कहते ने कोनो काम के ई हमर बहू नहि है कोनो काम के नहि एकोटा काम ई भुटिया मौगी से नहि होइए आँय जब कहले कि कनि लोहिया चढ़ाबिए कि लोहिया लऽ कऽ गुरकि गेलै चूल्ही के पीछे में कोनो काम के नहीं है अब हमरा- आगुआ के नीक नहि होतै जे भुटिया से हमरा बियाह करा नहि देलक। होय हमरा हम की करू बताउ तऽ केना होतो केना होतो हमरा तऽ चिंता भऽ रहल है कि धिया पुता केना तोरा होतो से टेंशन भऽ रहल है जब तोरा से एकोटा काम काज नहि होय तऽ धिया पुता केना होतो आँय बुढ़वा तऽ चलि गेलै अकेले अपन भोज खाय लए हमरो लए कनि पारस लेने अयतै से नहि कहलकै ना एके आदमी के दल आ सब बापे पुते चल एके आदमी के नौता देने तऽ तू सब कतऽ जेबही आ हमरा नहि लऽ गेलै आ बुढ़वा अपने अकेले चलि गेल भात बनाइए देले छी खाली सब्जी बनाबै छै तऽ केता बोले छियै वो भात बनेले मार फसाल भेल हाँ तऽ पसलिए ना ककरा लऽ के गुरे गेलियै भात के केना केना बचेलियै हम एना मे तऽ झरकि जेबै ने कहली लिअ पैसा एक आदमी देलकै हँ रखे ला, एकरा इटाइची में धऽ कऽ आ बंद कऽ दियौ। एहि दुआरे कि आइ काल्हि देखै छियै गाँव गाँव में चोर चोर के हल्ला है, दिन समय खराब है, दिने देखारे घर में डाका मारि दै है। ना कता दिन सुनली हन एटीएम के चोरा लेलकै हन। ई पैसा के रख देबै? हाँ, ओकरा इटाइची में धऽ देबै बक्सा में। अभिये धऽ दियै कि बाद में धऽ दियै? अरे अखने धऽ दियौ चाहे बाद में धऽ देबै, लेकिन धऽ देबै ओकरा बढ़िया से, बुझलियै? जाइ छियै तऽ धरि आबै छी। ठीक है, जाओ जाओ अहाँ धेनी आब इटाइची में धऽ दियौ, तब हम खाना बनबै छी। बाप रे बाप, कोनो कर्म के मौगी नहि। बौआ रे बगला। हाँ बाबू, चल रहा भोज खा के। आउ इधरे, आउ इधरे। हाँ खाना खा लेलिए, भोज खा लेलिए का। जा जा बैठ बैठ बैठ। ई केकर कनिया के उठा के लेल हौ? बौआ रे, बेचारी दुखियारी है का, बुझलही? अबै छलै ने भोज खा कऽ तऽ रास्ता पर हको बिको भऽ कऽ कनै छलै का। कहाँ दून एकरा से जे है पियकर खियकर है, मारलकै पिटलकै, एना घर से बेला देलकै हन। तऽ बाबूजी बुझलही? तऽ तू एकर सएह बनेला तैयार छह? बुझ दिमाग ना रे, दिमाग ना तोरा। तऽ किया एकरा उठा के लेल तू? हैं, कहाँ कता से उठा के कोई आबे तऽ ओकरा घर में घुसल छै? का घर में, का घर है, का घर है? कहलिए कि कथी कहलिए हन? जाओ जतऽ से लेता तऽ जाओ, रास्ता जाओ, निकलो हमरा घर से। जाय। हमरा घर से निकलू यहाँ। बेचारी कथी ले तू अजनबी के जे तंग कर रहल छी? अजनबी आदमी के घर में जगह नहीं दे के चाहिए। दिन समय खराब है, ना जाने के होते नहीं होते, कहाँ होते नहीं होते, क्या जाने गेले हैं। आधार कार्ड है? नहीं। अरे कोनो गरीबे के बेटी होतै, राति भरि खाली खाना पीना खिया दीही, राति भरि एते पर सुतै आ हाँ बिहाने चलि बाबू, जेतै। रहे के बात नहीं कर। अगर भूख लागल है तो खाना बन गेल है, भात बन गेल, तरकारी बन गेल है, दोनों खिया दहा, खिया के एकरा विदा कर, लेकिन रहे वाला बात नहीं। बौआ देख, सब आदमी खराब नहीं होय है का, इंसान के परख ही सब खराब इंसान नहीं भ जाय है का। वो बेचारी जनाना है ना, ई खराब किया होतै? आँय, एकर घर वाला खराब है, वो है का दारूबाज। यौ आँय? बाबूजी ना सही में कहे रह दे बेचारी, देख छै राति बिराति कहाँ जैते, भोरे अपन चलि जैते। बुझिए हम कहै छै दिन समय खराब है, जगह जगह जे हल्ला भेल है चोर चुहार के, हैं, अहाँ कहै छै रहै दिए तऽ रहै दे मौगी, तोरे बात पर हम रहै दै छियै आ बुढ़बा के बात पर, आ कुछो जगर भेलै तब हम तोरा दुनू के देखब। अरे एकरा बेचारी के छीचा मीचा ठीक है का, ई तऽ हमरा बुझाय बेचारी कोनो भले आदमी खानदान के है, भले आदमी खानदान के। ठीक है तऽ ये एना करू, खाना पीना खुआ दिए आ दुनू आदमी घर में सुति रहब, हम बाप बेटा एतऽ सुति रहब। ठीक। चल जाओ लऽ जाओ। जाओ जाओ खिया दियौ ओकरा खाना। चलू। खिया दियौ बौआ। हाँ बाबू। कहलियौ ओ कहाँ सुतते वो बेचारी अजनबी? अरे घर में सुति रहते हमरा कनिया तर, अपना दुनू बाप बेटा बाहरा में सुति रहल। ओ। वो अपन घर में सुति रहते। अच्छा ठीक है, ठीक है, जेहन तोहर विचार। हाँ। आ एखन तक जे भुजबा भुजिया भुज भुजिते छै। की आँय? करिए? बुझ तू ना भोज खा के चलि एला, हम कहलियै लऽ चला हमरा, तऽ कहलियै ना एके आदमी के कहनी। जाइ छौ मोछाइन पर आराम करे ना ना पड़ा ना, हमहूँ खा के आबै छी, जा। अच्छा ठीक। जा पड़ि रहल। ठीक। जा। सुता दियौ खिया पिया कऽ। इहे मौका है, फटाफट चोरी करे छी आ निकल जेबी घर में से, कोई जानबो नहीं करते, कोई बुझबो नहीं करते। बुझ पड़ैया बुढ़वा आ बुढ़वा के बेटा उमर सुतल है, ये तो एमर सुतल है। बड़ा विश्वास कर छला हमरा पर, चरनी नहीं है, बड़ा नीक है। हम तो ये ढाल धने छलिए घरे पर के पहिले देखै छी कहाँ पर कथी है, कहाँ पर कथी। इमे त कुछो नहीं है, इमे त कुछो नहीं है। किन्नी रखने रुपया पैसा गहना जेवर कि अरे तोरी के ई बैग तऽ भारी लगै छै। हमरा बुझ पड़े गाँव घर के मौगी सब रुपया पैसा एही में चोरा के रखै छै। एना करै छै, ई मौगी सुतल है, फटाक से निकलि जाइ छै। हँ। इहो सब सुतल है, चुपा चापे रहते रहते निकल जाइ छै सबटा सामान लेकर, न तऽ पकड़ा जाम तऽ फिर भेलै। चलि गेलै? मौगी तऽ सुतल छलै, मौगी कहाँ चलि गेलै? देखिए बाहर नहि तऽ गेलै। मौगी तऽ हेबो नहि, इधरो नहि, कहीं पर नहि, अंगनो में नहि है। हम कहै छै एकरा दुनू के उठाबै छै। या बाबूजी, या जा जा जा। बाबूजी उठती ना। की भेल? ओ की भेल गई? ओ मौगी हमरा लग सुतल छलै, देखियौ मौगी नहि है। मौगी नहीं है? मौगी नहीं है। कतऽ चलि गेलै? आइ अब चलि हमरा गेलै। की पता ये कतऽ घर में सामान उमान हो कि नहीं? कतऽ गेलै, कतऽ गेलै मौगी? आइ अरे तोरी बहिनी कहाँ गए बौआ रे? या ये चाची का हो? ये चाची या चाची, ये चाची का? ये पर रखने छलियै। कतऽ? यहाँ पर, यहाँ पर। बाप रे बाप, रे जे बात के डर छलै से बात भऽ गेलै रे बाप रे। मौगी लुटि के लागे लई रे, बाप रे बाप। दया हो, ये दया। सबटा रुपैया गहना जेवर जमीन के पेपर सब सब उहे बक्सा में छलै, टाची में छलै रे। छलै हमर माय जे देले छलै। तौला मार देबो। तू ही हरामजादी हमरा कहला कि रखे ला का, तू ही कहली कि गरीब दुखिया लगे। बुढ़वा के, बुढ़वा के बुढ़वा के मार के सीधा कर दे। हे हे हे, बुढ़वा के मार के सीधा कर दे। लाबा हमर गहना जेवर रुपया पैसा। लाबा बाबा, हमरा किया मारे तोरा छे रे? कहने छलै ना कोनो हमरा अनजान किया आदमी के मारे घर में घुसे दा है? हैं? बुझा हम की जाना गेलै रोहन आदमी है। लूट के लऽ गेलै ना सबटा। हैं? रे त कदीमा छलो हम फाड़ के देखतियै। तोरा आइ, 20 बार मना कर छा, कोई अनजान आदमी रहे नहीं, ढूंढ के जाई लुटा देलके। बाप रे, यो ढोला भाई, लूट कोटिया हम गेली, अगला हंगामा वाला अंगना में। यो मनसुखा बाबू अब लूट गेली, बर्बाद भ गेली। की भेलै बुआ, की भेलै? ओ काका की कहिया कहाँ ने कता से अनेरुआ ढनेरुआ कोन मौगी छलै, केकर बहू छलै, केकर बेटी छलै, हाँ उठा के लाए ले घर में सबटा रुपया पैसा जमीन के पेपर गहना जेवर सब लऽ के भागि गेलै रे बाप। बाप रे। बौआ, जे हम कहै छलै ने उएह भऽ गेलै। 100 हजार बार मना केलिए कि छोड़ि दियौ, कोई राही बदली जे बैठल ओकरा किया टोकै छी, किया बात करै छी, किया अहाँ बजै छी? केने रहियै लेकिन अहाँके बात नहि। एक रति नहीं बात दिमाग बुझल। में तला मार दे, हमरे मार दे। मार दे, हमरा मार दे। लऽ जमीन के हमरा पेपर मार दे। मार दो जमीन के पेपर सब लऽ लऽ अभी। हैं? ऐ कक्खा लऽ के भागले हैं, कक्खा लऽ के भागले हैं? अरे एखने कई देर में लऽ के भागल हो। चल जल्दी चल, दादा दूर तक नहीं भागले हो। अरे जेबै कहाँ? पुलिस में कंप्लेन करू, पुलिस में हाँ, कंप्लेन पुलिस करू। में कंप्लेन करी बौआ। चल ना थाने पर, थाने पर जाके रिपोर्ट लिखा दै छै। चल आँय? थाने पर जल्दी चल, जाके दादा दूर तक नहीं भागले हो। चल थाने पर। हम तऽ जाय मर्दावा सबके डाकू देखने रहियै आ तऽ आइ मौगियो काल्हि में डाकू मौगी निकलि छड़ी गेलै। कोई ना चेहरा पर नहीं जा, भोले भाले चेहरा में उ अथी गुंडा बनी अहाँके छुपल। कहै छलहुँ अहाँ तऽ हमर बाते नहि सुनलहुँ। चल थाना पर कंप्लेन लिखबै छी, चल चल। अब अहीं सब कहियौ तऽ केना के लोक विश्वास करतै इंसान पर? हूँ?